नमस्कार सब गोटेके, हम राहुल बाबा अहाँ सबके बता रहल छी कि कन्है पंचायतमे जे उपचुनाव होइवला रहए ओकर नॉमिनेशनके डेट यऽ 14 से लए कऽ 20 तक आओर काल्हि तक नॉमिनेशन नहि करेलथि हन केओ, लेकिन 20 तारीख तक डेट लास्ट डेट यऽ नॉमिनेशनके। आओर हम कहि सकै छी कि नॉमिनेशन 14 से लए कऽ 20 तक यऽ, तऽ ताहिमे अहाँके आइ 15 तारीख भए गेल, एखन तक नॉमिनेशन नहि करेलथि हन। लेकिन हमर एखन तक जानकारी जे यऽ ओहिमे 4 गो कैंडिडेट एखन तक पूरा पंचायतमे घुमि रहल छै। ओहिमे आओर 2 गो एखन प्रत्याशी जे छथि ओ आओर आबैवला छथि, तऽ एहिबेर कहि सकै छियै प्रत्याशी कनि बेसी रहता। आओर 4 गो जे 5 गो जे 6 गो प्रत्याशी जे केओ भी हेता, सब प्रत्याशी अपन अपन जीतके दावा कए रहल छथिन। ओहिमे सँ अहाँके अरुण यादव जी से आबि रहल छथि, तकर बाद अहाँ कहि सकै छियै कि अश्विनी ठाकुर जी सेहो आबि रहल छथि, आओर प्रदीप झा जी सेहो आबि रहल छथि, आओर रियाज जी जे उप मुखिया छथि ओहो कैंडिडेट भए रहल छथि। तऽ 4 गो कैंडिडेटके एखन तक से मैदानमे ई सब घुमि रहल छथिन। अहाँके ई चारू आदमी कहिया नॉमिनेशन करबै छथिन से एखन डेट फाइनल नहि भेल हन, आओर जँ डेट फाइनल हैत अहाँ सबके हम बतायब। आओर देखियौ कि 20 तारीखके बाद स्पष्ट भए जायत कि कन्है पंचायतके उपचुनावमे कतेक कैंडिडेट रहै छै। आओर अहाँ सबके बता दी कि कन्है पंचायतके चुनाव रोचक होइ छै, एहि दुआरे कि पिछला बेर जीत आओर हारके अन्तर सिर्फ 18 वोट रहै, तऽ 18 वोट कहि सकै छियै कोनो ज्यादा नहि भेलै। आओर जे भी कैंडिडेट मैदानमे लड़ि रहल छथि ओ अपन अपन समर्थकके फोन कए कऽ कन्है गाँव आबैके लिए कहि रहल छथिन कि अहाँ कन्है गाँव आउ, हमरा समर्थन करू आओर वोट डालियौ। से फोन जेनाइ चालू भए गेलै हन। अगर केओ इच्छुक आदमी छी कि अहूँ सब आबै ने चाहै छी कन्है पंचायतमे चुनाव वोटिंग करै ने, तऽ अहाँ सबके बता दी 9 जुलाइके वोटिंग यऽ, तऽ ओहिमे अहाँ आबिकऽ अपन वोट गिरा सकै छियै। जे एखन तकके हम कहि सकै छी कि जे भी कैंडिडेट छथि चारू आदमी अपन अपन जीतके दावा कए रहल छथिन कि हमरा कन्हैमे वोट यऽ, हमरा तीरामे, बलथरीमे, सबके अपन अपन वोट बैंक देखा रहल छै आओर सबके लगै छनि कि हम जीत रहल छी। ई तऽ वक्ते बतेतै कि के जीत रहल छथिन। 11 तारीखके रिजल्ट आबि जायत, तऽ ताहि दुआरे 25 तारीखके अहाँके सिम्बॉल भेट जायत हुनकर कोन चिन्ह छै। तऽ पिछला बेर 18 19 वोट छै, तऽ ताहि दुआरे बहुत आदमी एखन फोन करै छथिन कि 18 19 वोट कोनो ज्यादा नहि होइ छै, तऽ ताहि दुआरे आबि रहल छथिन। एखन 3 गो कैंडिडेट 4 गो कैंडिडेट मोटा मोटी फील्डमे घुमि रहल छथि एखनका स्थितिमे। आओर देखियौ आओर कैंडिडेट सबके सब मैदानमे आबै छथि, ओसब समय बतायत। 20 तारीखके बाद हम फेर वीडियो बनायब, तऽ ओहिमे अहाँ सबके बतायब।